हेलो, जय राम जी की। आइ एकटा चीज बतबै छी अहाँ सबके। मुकेश जी के गीत कहिया होते नहि होते, अखन अखन भेंट भेल है हमरा। मुकेश जी, अहाँ बतबियौ कनि, नवका गीत कहिया आबैवला अछि अहाँके? फिलहाल में तऽ परसू अपलोड भेलन। अच्छा। और अहाँ सबके प्रणाम। ई वीडियो के माध्यम से ललित जी ऑटोमेटिकली चालू कर देलकै। हाँ हाँ। तऽ कुछ कहि नहि सकै छी हम। हम बतेबो नहि केलियै हिनका कि मतलब वीडियो फिलहाल में काल्हि के बाद परसू आबि रहल छै गाना। अपना वएह पुरनके चैनल पर होते, सूर्या रिकॉर्डिंग स्टूडियो पर, सएह ने? और कोनो नया चैनल पर? नया चैनल बहुत छै, एगो मवाली ग्रुप अलीचक छै, ओहो पर अबै छै। अच्छा। और हमर ऑफिशियल छै, ओहो पर अबै छै। बहुत चैनल पर अबै छै गाना। तऽ सुनि लेलियै अहाँ सब, और बेसी से बेसी शेयर करबै गीत के। शेयरे के लऽ के तऽ जिए सब कलाकार। हाँ हाँ, बिल्कुल बिल्कुल। ए और 1 मिनट की 1 सेकेंड लागत सब्सक्राइबो करे में। बस बस। बस सब्सक्राइब कऽ देबै और शेयर कऽ देबै, ओहिसँ बेसी किछो नहि चाहै छी हमसब। लाइक करे के या नहि करे के अहाँ आरके ऊपर होइ छै। कहब तऽ प्यार पकड़ि लेब। चलू तऽ बाय, धन्यवाद।